नमस्कार, हम छी प्रकाश झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला सेंटर यूट्यूब चैनल। आइ हम एकटा विशेष मुद्दा लऽ कऽ आयल छी अहाँ लग। और जेनाकि अहाँ सबके बुझल अइ कि राष्ट्रीय राजधानी दिल्लीमे 5 फरवरीके जे छै से इलेक्शन छै और जकर आइ अंतिम दिन रहै प्रचारके। और राष्ट्रीय राजधानीमे पूरा मिथिलाके लोकके एकटा बहुत पैघ संख्या ओतऽ छनि हुनकर सबके, और एकटा बहुत पैघ क्षेत्र सेहो बनि चुकल छनि। चूँकि ओ अपन सबके राजधानी छी, अपन देशके राजधानी छी, तऽ ओतऽ जे अपन सबके उपस्थिति अइ, ओतऽ जे अपन सबके प्रेजेंटेशन अइ, लोक लोक सबके, सब आदमीके जे प्रेजेंस अइ, ओ एकटा बहुत पैघ जे क्षेत्र छै तकरा प्रभावित करै छै। खासकर अपन सबके मिथिलाके जे कखनो बात होइए तऽ ओहिठाम बहुत लोकसब छथि जे बहुत मुद्दाके लऽ कऽ अपना सबके एकटा राष्ट्रीय स्तरपर रखै छथि। तऽ निश्चित रूपसँ आइ यदि दिल्लीके चुनावके गप करी तऽ एहिमे हम अहाँ सबसँ अपील करऽ चाहब कि सब आदमी जे 5 फरवरीके दिल्लीके 7वां जे छै से विधानसभा चुनाव छै, ओहि चुनावमे कमसँ कम अपन मिथिलाके जे कैंडिडेट छथि हुनका निश्चित रूपसँ वोट करी। आओर मतदान अहाँके अधिकार अइ, जे अधिकारके प्रयोग कऽ कऽ अहाँ जे छै से अपन एकटा विशेष दायरा आओर विशेष अपन जे छै से उपस्थितिके दर्ज करबैत अपन विचारके आओर अपन जे अहाँके आगूके फ्यूचर अइ मिथिला मैथिली लेल ओकरो अहाँ नीक कऽ सकै छी। आओर खासकर दिल्ली विधानसभामे जे सीट पर मिथिला या मैथिलानी ठाढ़ छथि हुनका तऽ निश्चित रूपसँ सपोर्ट करियौ, चाहे ओ कोनो पार्टीके होथि। उदाहरण लेल जेनाकि विधानसभा क्षेत्र जे छै बुरारी, ओकर अन्तर्गत जे छै से ठाढ़ छथि अहाँके संजीव झा। तहिना किरारी विधानसभाके बात करी तऽ ओतयसँ अनिल झा, और द्वारिकासँ विनय मिश्रा, शालीमार बागसँ अहाँके वंदना कुमारी, संगम बिहारसँ चंदन चौधरी, और भाजपाके छथि चंदन चौधरी। आ जब और सबके जे नाम कहलहुँ हँ, संजीव झा भेलथि, अनिल झा भेलथि, विनय मिश्रा भेलथि, वंदना कुमारी, ई सब आपके कैंडिडेट छथि, मतलब आम आदमी पार्टीके ई सब प्रत्याशी छथि। आम आदमी पार्टी हिनका सबके दिल्ली इलेक्शनमे ठाढ़ होइके एकटा टिकट देलकनि और ई सब अपन हिनकर सबके जे भाग्य छनि ओ 5 तारीखके जे निर्धारित करतै कि ई सब जिततथि कि नहि जिततथि। तऽ ई पूरा मिथिलाके लोकपर निर्भर करै छै। तेनाहिए संगम बिहारसँ कहलहुँ चंदन चौधरी, ओ छियथि अहाँके भाजपासँ ठाढ़ छथि। करावल नगरसँ पी के मिश्रा कांग्रेससँ ठाढ़ छथि और लक्ष्मी नगरसँ अभय वर्मा जे छथि ओ भाजपाके कैंडिडेट छथि। तऽ हिनका सबके जिताउ और हिनका सबके जीतैसँ अपन सबके की हैत कि अपन मैथिलीके जे आवाज छै ने ओ बढ़तै राष्ट्रीय राजधानीमे। ठीक छै। तऽ आओर एहि सङ्गे कोनो भी इलेक्शनमे जे छै ने अहाँ जे अपन वोट दै छियै आओर वोटके प्रयोग करै छियै, उएह निर्धारित करैए कि अहाँके डेवलपमेंट केना हैत, अहाँके बच्चाके फ्यूचर केना हेतै। आओर कोनो भी अवसंरचना या शिक्षाके विकास कहियौ, या फेर अहाँ ई कहि सकै छियै कि हमर जे भी निजी जिन्दगीके या सामाजिक जिन्दगीके जे सरोकार अछि आओर हमर जे एम्बिशन अइ ओ केना नीक जेना भऽ सकैए, बनि सकैए या फलीभूत भऽ सकैए, तऽ ओ निश्चित रूपसँ लोकतन्त्रके कते सफलता हेतै एहिपर सुनिश्चित कऽ जाइ छै। अगर कोनो कतहु माहौले नीक नहि रहतै तऽ ओतऽ की विकास भऽ जेतै? अहाँ लग अगर बहुत ज्ञान अछि या अहाँ लग बहुत पैघ बिजनेस अहाँ स्टार्ट कऽ रहल छी या फेर अहाँ जे छै से अपन रोजगार करऽ चाहै छी, सबसँ पहिले की डिपेंड करै छै कि अहाँके एकटा नीक वातावरण भेटय। तऽ ई सब वातावरण दैके काज के करै छै? सरकार करै छै निश्चित रूपसँ। अच्छा, मुद्दा सेहो महत्व रखै छै अहाँके दुनू। एखन देखियौ मुख्य विपक्षके रूपमे दिल्लीमे के छै जकरा सङ्गे अहाँके आपके लड़ाइ छै, आपके छै ओ अहाँ की छै, बीजेपी छै। तऽ बीजेपी सङ्गे आपके मुख्य लड़ाइ छै। आओर फेर कांग्रेसो अपना आपके तऽ एकटा दायरा बनबऽ चाहैए। कहियो कांग्रेसके बढ़िआँ पकड़ छलै दिल्लीपर, लेकिन आइ जे छै पकड़। आब एहि दुनूमे मुद्दा देख लियौ, आप जे छै से की कहि रहल छै कि हमरा जे छै से फ्री हम बिजली केलहुँ आओर फ्री जे छै से हम अहाँके पानि दऽ रहल छी, ओकर बाद हम अहाँके बच्चा लेल नीक इसकुल बनायब, ओकर बाद जे छै हम अहाँके यमुनाके सफाइवला बात। ई तऽ सब बेरके विधानसभाके इलेक्शनके जे कहि सकै छियै एकटा इशू होइ छै, जे सब सब बेर होइ छै, आओर सब बेर फेर ई मुद्दा बरकरार रहै छै कि हम ओ यमुनाके सफाइ करब। तहिना अगर देखल जाय तऽ बीजेपीके जे अवैध कॉलोनी अछि, या फेर जे कहि सकै छियै कि अहाँ कच्ची कॉलोनी जे अइ, ओकरा हम जे छै से केना परमानेंट करब, तऽ अगर हम सत्तामे अबै छी तऽ हम एकरा परमानेंट करब। ओकर बाद जे छै से हमर डेवलपमेंटमे जे छै से शासन आओर शासनके जे भी जे पारदर्शिता छै, ई सब चीज केना नीक हुए, एहि सबके लऽ कऽ जे छै से ई सब अपन अपन मुद्दा बनेने छथि। कांग्रेस पार्टी सेहो जे छै से एकटा आम आदमीके जिन्दगीके या एकटा जे गरीब छै ओ आदमी केना उठै आओर ओकर केना डेवलपमेंट हइ हेतै, एहिपर अपन विशेष जे छै से अपन बात सबके रखलथि हँ कि ई सब। तऽ जे भी जिनका अहाँ वोट कऽ रहल छी, पहिल तऽ अपील सबसँ ई अइ कि जे मिथिला क्षेत्रके लोक छथि, ठाढ़ छथि इलेक्शनमे, हुनका तऽ अहाँ सपोर्ट करबे करियौन, हुनका दियौन। एकर अलावा निश्चित रूपसँ अहाँके अपन वोट दै लेल जे मुद्दा, अहाँके की मुद्दा अइ, अहाँके की सरोकार अइ सरकारसँ, अहाँ की चाहै छियै हम अपन, जाहिसँ कि अहाँके सरकार अहाँके निजी जिन्दगीमे अगर ओ सरकार अबैए अथीमे कि शासनमे, तऽ अहाँके निजी जिन्दगी पर ओकर जे पॉलिसी छै, ओकर की असर पड़तै, ई सब चीज सोचिके अहाँके वोट करबाक चाही, चाहे कोनो इलेक्शन होइ। तऽ आइ लेल एतबे, आओर आगू हम आओर कोनो नया इशूके लऽ कऽ अहाँ सबके सोझामे आयब। जँ हमर वीडियो नीक लागल हुए तऽ जरूर प्रतिक्रिया दी अहाँ सब, आओर ताबे तक लेल सबके हम अहाँके बहुत नीक नीक शुभकामना दऽ रहल छी कि अपन अहाँ इलेक्शन ओहि दिन दियौ, 8 तारीख रिजल्टो हेतै, वोट दियौ। आओर ताबे तक लेल बहुत बहुत धन्यवाद सबके, शुभ रात्रि, धन्यवाद, जय मिथिला, जय मैथिली। आओर हमर ई यूट्यूब चैनलके जँ भऽ सकै तऽ जरूर अहाँ सब सब्सक्राइब, शेयर, लाइक जे कऽ सकै छी ओ सब करियौ। ताबे तक लेल बहुत बहुत धन्यवाद, शुभ रात्रि।